नमस्कार करै छी। बिहारी खाना चैनल में सबके स्वागत अछि। और जितिया पाबनि के पूजा करैत और ई जेना तेल खैर चढ़ेलहुँ हँ पोखरिमे से से पोखरिमे चढ़ तेल खैर पोखरि में चढ़ेलखिन है और घर में ई जितिया जितवाहन के चूड़ा चूड़ा दही सब हुनकर भोग लगै छनि। चूड़ा दही पान चीनी चीनी मिठाई केरा केरा मतलब जे अहाँके हँ हुए मिठाई केरा जे अहाँ सबके पार लगे ओते चीज लोग चढ़ाबै छै। ई भऽ गेल अहाँके जितिया और जितवाहन के और ई नैहर के और ई सासुर के और ई चीलो सियारो के। आ चीलो सियारो के बाहर राखि देल जेतै चार पर और तुलसी डालैत दुनू जने। ई भेलखिन सासू माँ आ ई बड़की काकी। हम गाम पर आयल छी। तेल खैर चढ़ा के एलहुँ हन। आब जितिया के हमरा सबके चूड़ा चढ़ै छै जितवाहन के चिल्हो सियारो के। आ जतेक हुनका अथी छै या पितर सब सबटा के चूड़ा चढ़ा रहल छी। चूड़ा चूड़ा चीनी दही केरा मिठाई जतेक जे अहाँके हुए से चढ़ा कऽ तकर बाद अपने से आइ नहा खेनाइ छै ने तऽ तकर बाद अपन भोग लगा कऽ तखन खायब पितराइन सबके। तऽ चिल्लो सियारो ई नैहर सासुर पितराइन के जे छथिन जे चलि गेल छथिन नहि छथिन तिनकर नैहर सासुर सब ठामका ई दही दियौ ने लिअ ने कनिका कनिका जो हराइ कनि तोड़ि तोड़ि कनि एगो चम्मच बाबू। अच्छा चढ़ल ये मिठाइयो हेतै ने? मिठाइ नहि छै। अच्छा पान के आनै लए नहि बिसरि गेलै। दही चूड़ा अहाँके आ पान नहि ने चाचा चढ़ै छनि। आब ई उसरगलाके बाद तखन अपने सब जेना आइ नहा खेनाइ अछि जितियाके तऽ तकर बाद अपने सब खायब उसरगलाके बाद। चीनी कनिका धऽ दियौ। एहिमे केरा नहि भेलनि? एहिमे केरा एहिमे केरा दऽ दियौ। सुपारी बनतै ने काँच हो। ई जते प्रसादी उसरगलहुँ हँ एगो ई जितिया जितवाहन वाला राखि कऽ सब गोटे अपन कनिक लऽ लेब प्रसादी। आ ई जते प्रसादी उसरगलहुँ हँ देखा देलहुँ हँ तऽ ई यदि गाय हुए तऽ गायके दऽ देबै आ नहि तऽ कतहु राखि देबै। परगोतरी तऽ केओ नहि रहै छथिन, रहै छथिन तऽ ओ खा लै छथिन, नहि तऽ चिड़िया चुनमुनी अपन खा लेलहुँ। आब हमसब आब भऽ गेलनि। आब आइ नहा खेनाइ आइ भऽ गेल जितियाके। आ जिनका जिनका अथी खुआबऽ के हेतनि, जिनका जिनका पितराइन खुआबऽ के हेतनि सेहो आइए पितराइन खुएथिन। और आइ हमरा पितराइन में नौत अछि। हारी उसरगैत सब जने घर में जते बच्चा धिया पुता होइ छथिन, कनिया सब होइ छथिन, सब जने गोर लागै छथिन। ठीक छै दीदी। कहथुन आब उसरग उसरग कऽ कहथुन उसरग कऽ करै घड़ीमे कहि देत कहथुन जे नहि। गलती तलती माफ करब जे हमरा पार लगल से अहाँके दऽ रहल छी। धिया पुता अहीं सब करै जितिया जितवाहन पर देश विदेश अहीं पर जा रहल। जय जितिया जितवाहन, जय जितिया। उसरग उसरगू ने उसरग देथुन ने पहिले उसरग देथुन ने कहथुन ने मने कहियथिन जे चिलो सियारो कहै छी नैहर सासुर से तऽ यऽ पर जोर नहि है से तऽ लऽ आन। कते जोर देबै ओ लगू जितिया जितवाहन सब अहीं सब पर पार लगबै। नीके नीके सबके पार सब नहि लगे सब बाल बच्चाके परिवारके नीके राखथिन। आ बाबाके सोपा दी, कनिया सबके सोपा दी, तखन उसगर दी। ई जितवाहन के उसरगि रहल छियनि। ई चिलो सियारो के अछि। ई अहाँके नैहर सासुर के अछि। ई नैहर के भऽ गेल आ ई सासुर के भऽ गेल। धूप दीप देखा दियौन। धूप दीप देखी जाउ। एहिमे अथीवला रोटी नैहरवला सासुरवला। इसके अहाँके अछि। ई अपने सब नहि खाइ छियै। चिलो सियारो दऽ देबै सब चीज, चिलो सियारो वाला अथी वाला चिड़िया सब खाय लगै छै, खा जाइ छै। चार पर फेकबै अपने। हँ, नहि दऽ दे, दऽ दिहथिन तऽ इहो चिलो सियारो की होत छै। कएटा देबही कि एके गो रहै छै? ओहि दूगो पत्ता छलै ने, दऽ देलियै। ई इहो दऽ देथुन। ई खाली ई एहिमे किया दै छी? ई खाली रहऽ दै छियै, रहऽ देथुन। जितिया जितवान के। हँ। ई तऽ सासुर नैहर नहि भेलै।